धनुषाक धनुषाधाम नगरपालिका वार्ड नंबर 2 मंगलपुरक भोगेन्द्र ठाकुर के पीटपाट से मृत्यु भेल कहैत मीटर ब्याज पीड़ित सब जनकपुरधाम में प्रदर्शन कयने अछि। शमशान घाट से स्वर्गद्वार में मंगल दिन से सब राइख क धारणा देने मीटर ब्याज पीड़ित संग बृहस्पति दिन सब सहित जनकपुरधाम नगर में प्रदर्शन कयने छल। शमशान घाट से ट्रैक्टर में सब राइख जनकपुरधामक राम चौक, जनक चौक, शिव चौक, भानु चौक होइत प्रदर्शनकारी नाराबाजी करैत प्रदर्शन कयने अछि। ओ सब गृहमंत्री आ धनुषाक प्रहरी प्रमुख विरुद्ध समेत नाराबाजी कयने छल। गृहमंत्री राजीनामा दे, झोले सरकार होशियार, दलाल प्रशासन मुर्दाबाद, दलाल प्रशासन मुर्दाबाद, समाजलाई जगाउने काम बन्द गर, समाजलाई जगाउने काम बन्द गर। ठाकुरक शव मंगलदिन प्रादेशिक अस्पताल पोस्टमार्टम कयने आ परिवार जन के जिम्मा लगौला बाद अंत्येष्टि कर लगल छल। मुदा मृतक ठाकुर मीटर ब्याज पीड़ित रहल आ ओकर हत्या मीटर ब्याजिक योजना में भेल दावी करैत अंत्येष्टि कर रोकल गेल छल। शमशान घाट में शव राइख ओ सब बुध दिन से प्रदर्शन में उतरल अछि। ठाकुरक सोमदिन भिनसर घर में पीटपाट क क हत्या भेल छल, तहिना ओकर श्रीमती श्यामू ठाकुर गंभीर घायल भेल छल। भोगेन्द्रक श्रीमती श्यामूक अनुसार ओ नहाइत काल मोबाइल में वीडियो बनाबऽ खोजला पर विवादक शुरुआत भेल आ लेनदेनक विषय के ल क अपना ऊपर पीटपाट कयने आ श्रीमानक हत्या क देने बतौलनि। मृतक ठाकुर शिवजी से 3,50,000 रुपया ऋण लेने छल। पैसा बुझौलो पर हिसाब देवा नहीं मानला बाद शिवजी यादव संग बेर बेर विवाद होइत आबि रहल ओ बतौलनि। हमर घरवाला एलै, हम घरवालाके कहलियै कि देखू ने हमर वीडियो बनबै। हमर घरवाला कहलकै कि से तू मोबाइल ला, से तू वीडियो केला बनबै छी, ओते बात कहलकै। ओहिसँ जाकऽ हमर घरवाला तू मोबाइल ला, हमरा घरवालाके मोबाइल मंगलकै, ओते के लऽ कऽ हमरा घरवाला विवाद केलकै, बुझलियै। ओहिके लऽ कऽ मार पीट फना चिना सब चीज कऽ देलकै। आ झगड़ा है ओ जे सुपत लेनी देनी, लेनी देनी छी तऽ हमर महाजन भऽ गेल शिवजी यादव, ओकरासँ लेने छी 3.5 लाख रुपैआ। 3.5 लाख रुपैआके ओकरा अलानी घरारी हमरा रहै, ओ घरारी बेच कऽ ओकरा दऽ देने छी 6 लाख रुपैआके। फेर भी ओ कहलक कि हमरा हिसाब छिते है, लेकिन ओ हमर कागज नहि पढ़लक। कि कागज पढ़त तऽ कहल कि बोलू पढ़बै नहि, हमरा पर विश्वास नहि छै, से कहलकै। हमर घरवाला सोझा से पटा आदमी, पढ़ल न है, मूर्ख छलै। हमरा घरवालाके जे कहै छलै वही ने हमर घरवाला चलै छलै। कोइ धमकिया दै छलै हमरा घरवालाके डर भऽ जाइ छलै, बुझलियै ने। हमरा घरवालाके एक नम्बर ने ओ भऽ गेल, दोसर नम्बर ने फेरो कथी कहलकै कि आरो पैसा बाँकी। तो पैसा मंगैत मंगैत ने ताले ने हमरा बचवा भेलै, हमर बेटा भेल छलै, बेटा भेलै ओहि टाइम ने फेरो ओ पैसा मंगलकै। पैसा मंगलकै तऽ हमरा ऑपरेशन भऽ कऽ बच्चा भेल छलै। कहलकै पैसा दा नहि तऽ तोरा मुद्दा करबऽ। हमरा घरवालाके पुलिस प्रशासन अदालतसँ जेलसँ डर लगै छलै। हमर घरवाला फेरो की केलकै, हमरा खेत छलै, खेत बेचलकै तऽ ओ पाइ 3 लाख रुपैआ फेर ओ साउके देलकै, 3 लाख रुपैआ फेर ओ साउके देलकै। फेर ओहो पाइ देलियै आ कहलियै हिसाब दियैके लागि, तऽ कहलकै हिसाब बोलू हम तोरा देबऽ, आरो पाइ बोलू छिते छकै। एही कारण शिवजी बेर बेर ज्यान मार धैरक धमकी देला बाद किछ दिन अगाडि ठाकुर जिल्ला प्रहरी कार्यालय धनुषामे शिवजी ऊपर मीटर ब्याज सम्बन्धी उजुरी देने छल। एही विषयमे शिवजीक योजनामे हत्या भेल भ होब सकबाक आशंका केने अछि। हत्या आरोप में स्थानीय 45 वर्षक सुरजी मुखिया आ ओकर बेटा 21 वर्षक नागेश्वर मुखिया के प्रहरी पकड़ने अछि। ओकर हत्या स्थानीय मीटर ब्याजी शिवजी यादव योजना में भेल दावी करैत ओ सहित घटना में संलग्न अन्य के सेहो पकड़ि कऽ कार्रवाई कयल जेबाक मीटर ब्याजी पीड़ित मांग अछि। मीटर ब्याजी शिवजी के नहि पकड़ला धरि सब नहि अंत्येष्टि करबाक मीटर ब्याज पीड़ित संघर्ष समितिक आडान अछि। शिवजी यादव, मुकेश मुखिया, सूरज मुखिया, चांदी मुखिया आ मनीष मुखिया नहि पकड़ायल धरि ठाकुरक अंत्येष्टि नहि हेबाक मीटर ब्याज पीड़ित सभक आडान रहल अछि।